एते सवेरे कतऽ जाइ छी हंसू लकैया? जाइ छी गहूँम काटऽ। ये खाना उना खा लू आ तब सब प्राणी चलब, तऽ अकेले केला जाइ छी? अहाँ भैया आबि, हम जाइ छी। ये तऽ खाना खा लू ना, भए गेलै, लकचिया गेल ह। नहि खैबे हम। कोन हड़बड़ी अहाँके लागि गेलै जाय सवेरे अकेले भागऽ चाहै छी? हाली हम जाइ छी, हाली हाली काटब, अहाँ खाना लऽ के आयब, हम नहि खैबे, जाउ अभी। अच्छा ठीक है, जाओ जाओ आ काटब, हम अहाँके भैया आब छियै आ खाना होय तऽ वही हम लेने आयब के। ये ऊपर से एगो बटन वाला मोबाइल देले, फोन लगबै छी। रोप ई तऽ सार के बहिन के फोन है। कते देर में उठते। हेलो। हेलो, कतऽ छी रे बजर खसुआ? कतऽ छी? हम अपना घर ल छी। आ तऽ हमरा अथी घर के पिछाड़ी गहूँम के खेत में। आ तोर भैया भाभी? भैया भाभी सुतल है। सुतल हौ? हाँ, आ जल्दी आ। अखिनते आउ? हाँ, तोर वेट कर छी, आ जल्दी। ले ले ले, अबै छियौ अबै छियौ, 2 मिनट में हम आ गेलु। ले हाँ होते ले। आहा हा, आइ बड़ी मस्त मौका है, जाइ छी मौका गबाबऽ नहीं पड़ते। आइ भोरे भोरे फोन कऽ देलकी आ फोन कऽ देलकी तऽ जाय तऽ पड़ते, जाइ छी। अइबो नहीं करी कोनो काज और जो कॉपी फोन कर देलियै का तैयो नहीं अभी। रस्ते में ओहे लागी फोन कर देल, हमरा से पहले पहुँचल रहे। फिर फोन करिए कि नहीं कि अबैत होते, ओ तऽ घरे मोबाइल छोड़ के अबे करिए कि नहीं। एक बार कहि दै छी, उठते जे। वाह रे वाह, ई तऽ असगरुआके बहिन जकाँ लागै छै। गहूँम काटैत तऽ कहियो नहि देखलियै रहै एकरा। असगरुआ दुनू प्राणी मिलके गहूँम काटै छलै, फेर मोबाइल चलबै छै। नहि, दालमे तऽ कुछ काला है, रह देखै छियै एक बेर। ये ओया से कते कुत्ता नाहित भूके छै, के अइबे हमरा सामने? कुत्ता कुत्ता नाहित केना बजै छै? निया न जान धरलिए। सच में तू कुत्ता बन गेले बुझाय। ई बकरा नहाइत केला बोकी अबै छै तखिनता से कि अइबे लग में? ओना देखै छियै हँसुआ, हँसुए से गर्दने काटि देबू सीधे हम। बाप रे, कते लेट भऽ गेलै। ई ओहि गहूम खेत में आरो सार ई बुढ़बा केला गाछ में खार है, कहीं तो बुढ़बा के तो नहीं बोलैले है। सार नजर देले है ओकरे पर, पक्का ई बोलैले है बुढ़बो के। आइ देखै छी एकरा सबके रामलीला। आरो सार ई बोकरा जकाँ केला बोकियाई है, देखे देखे केना करी सार बुढ़बा ओकरा पर ताकि ताकि के। ई छोड़ी ककरो इंतजारमे छै, हमरा से बुझाइ छै। हमरा तऽ एक बेर जाइ छियै, पूछै छियै की कहै छै। आरो सार ओकरा दिसन जाइ है। गे एहिठाम की करै छी बैठ कऽ? तऽ हमर गहूँम के खेत तऽ के बैठल रहतै? तऽ एते भोरे? तऽ भोरे देखनी छो ओ ओकर ओ निकटल आम के धिया पुता सब ले ले जाइत रहे, उहे देखवाली करे लागी बैठल छै। नहि, बात तऽ कुछ जरूर छै। हो बुढ़बा, तोरा कोन बात नजर आबै है? देखनी छो ये गहूँम है। तऽ फोन कैला कानमे सटेले रहै छी। हो, कानमे कतऽ सटैले छी? ओनाहिते तऽ गेम खेलै छी। गेम टाइम खेलै पास। छी। अच्छा रह, ठीके छै, नहि कोनो बात। हो, तो नकला घूरै छो हा। ए, जा ना हमर गाँव के खेत से जाके तू। जाइ छी हम अपना गाँव खेत। हाँ तऽ जा ना। दुर्गा है से केना अभी हम अहाँ देख, हम अपन गाँव के खेत में रहबो न करू जो से तो न के। आरो सार चलि गेलै, जान तऽ बचल। हम तऽ कहै छी बुढ़बाके बोलैले है, चलि गेलै। जाइ छी आब भेँट कऽ आबऽ। गे ये तोरा भागे से अप्पा। ये, हमरा धक्का दै हवा। मारे लागी बोलैलिया? हाँ। ले, हम जाइ छियौ। जो ना, देखै छी केना तू जाइ छै। जो तऽ। केला मारलिया? तू कैला तऽ लेट से अयलियै मालूम? हो एगो बुढ़वा हमरा कथी कही, अये कथी करै छी तू मोबाइल लऽ के? तोरा मजा से कि हम लेट से नहीं एलू सार, बुढ़वा ओहिए रुकल छलियै, हमहूँ नुकायल छलियै। हम तऽ कहै छी तू बुढ़वा के बजेले छै। हाँ, तू मरि गेल ना से हम बुढ़वा के जाइए बजाब। हमरा की था तो बुढ़वा गेल ओ तऽ हम अयलू। पर सब तऽ लेट लगा देल। कते फोन कर ले छियो। हम नुकायल छलियै। नुकायल रहले है। कह न, केला बोलेले एते भोरे भोरे? हम सबसे लास्ट में उठे वाली आदमी आज 4 बजे उठलिया, तोरा बोलेली आ तू अथी करै छी। 4 बजे उठले है? तब? कैला? तोरा बोलबे लागी। हमरा बोलबे लागी? तब आइए 6 बजे सब सब चलि अबी। और गहूम खेत में 4 बजे उठले ह आ हमरा मन केना दुनू बुझाइ चटपटाइ हो। कह न, कह न, कथी भेलौ? नहीं कुछो। नहीं कुछो? तू तऽ सब पूरा हम सत्यानाश कर देल। ते हम एते कुछ सोचले रहली सुहत एना ओना आ तू। आब लेट भऽ गेल तऽ कथी कहै छै, ओ सार बुढ़वा चलि एलै या। नहीं नहीं खिसियो ना। ओ नहीं। बुढ़वा से पहिले चलि आयल रहती तऽ अभी हम चलि चलि गेल रहती ना घरे। आ नहीं खिसियो, नहीं हमर खिसियो। भैया भाभी उठल होतो ना, तब देखो अब तोरा हम। तू खिसिया जेबी तऽ हम केकरा जोरे बजबै, तू ही कहता। तऽ तू हमरा एना केला करै छी रे? हम कथी करै छियौ? से एना केला तू धक्का दै छियै? आब नहीं देबू, ले। कह न, कह न, खिसियाल छियै? नहीं। आँय? नहीं। नहीं खिसियाल छी ना? नहीं। आ ले ले, गाल पूरे लऽ लब। क्यों आई तो तोहर गाल घिचबू तो। अब्बा, बड़ पिता गेल छै। हाँ, तू हमर गाल केला घिचै छियै? आब नहीं घिचबू, ले। हाँ, अयो पर हाथ न रख। चलि जाओ। तू जोता जो केंका। डर लगे, हटा ना ओकरा। हाँ, तो तू जो ना, तब देखो अभी तोरा हम। ऊपर से कौन मोबाइल देले छै, फेंक देबू मोबाइल के हम। ओए मोबाइल के फेंक देबी, आईफोन के? आईफोन रखले छै अपना ला, ई मोबाइल के नहीं फेंकबू। कोनो मोबाइल तऽ मोबाइल है ना। नहीं फोटो बात घीच सकै होई छियै। हो कि नहीं होई खाली से बाते कहता। होई ना, फोटो घीच सकै छियै? या नहीं है कैमरा? ला ना, तोर फोटो घीच दै छु, ला ना। हाँ, घीच तऽ। एक चन्ना पटकी फोड़ो ई देते। मोबाइल ल जो, हम आइसक्रीम टच किन दे जो। स्क्रीन टच? हाँ। के कीन देबो, तू अस्थिर रह ना। किन दे भैया? हाँ। कहिया? अब सब चीज के टाइम होइए कि अखिनते कीन दू तोरा? तोरा लागी पैसा हो मोबाइल किने लागी, 2 दिन में किन लेले, हमरा लागी नहीं है, बुझ गेली तोरो। ए हो, सुनो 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 सुनो। हाँ जी बस भाई, की बात? की का हाल खबर? आनंद। अच्छा चल। अपन सुनाबा। अपन तऽ हम सुनेबे करबै। लेकिन हमरा कतौ न कतौ एकटा बड़ी दुख वाला बात लगैया। हो, की बात है से कहा ना। हम गेलियै अपने गहूम खेत देखे। ए, बड़ बढ़िया तोहर खेत हो। छै ने? बड़ आनंद, गहूम के बाल सब एते मोट मोट हो। आ तोहर एकटा छोटकी बहिन जह, ओकरा देखलियै केना ने केना, मतलब गतिविधि, मोबाइल, कखनो हंसे, कखनो कान लग मोबाइल। हो जी बच भाई, तू कह की चाहे छा? हमरा कह इहे चाहै छी हम जे बेटी, आब बेटी नहि, बहिन। हाँ, बेटी बहिन, बहिन बेटी एके होइ छै। नमहर भऽ गेलै, एहिपर कनि विचार कर की हमरा कुछ गड़बड़ बुझायल। ये हम चेतावनी देबऽ खातिर हम भने भेट गेलक कहि देली। होतै तऽ होतै, एखनो खेते में होतै। ठीके है, ला न तऽ ला। ला तऽ कोनो तकलीफ नहि मानिए गप के। होतै होतै ना सएह कहि देलियै। कहलक कुछो ना, कहि देलक बड़ भारी बात, बड़ी टेंशन में धऽ देलक हमरा जीवछ भाई। कतो धरा आ जाइ है। कथी करै छी? भनसा करै छी, कथी करबै? अभी तक भनसा नहि भेल? नहि भेलैया, लक्ष्य आ गेल है। देखै छी आ लक्ष्मी के न देखै छी घर में? लक्ष्मी चलि गेल खेत। खेत चलि गेल? हाँ, कहलकै जे हमरा लागी खाय लागी वही जे लेने आयब। एना करू, चलू अपनो सब खेत। ये तो भनसा हुआ दिन बीच भनसा छोड़ के खेत केना चलि जइए? भनसा बाधे में होती, बाधे में खायब। चलू खेत, हम जे कहै छी से बुझू न। भेल कथी जे अहाँ एना कहै छी? ये भनसा चढ़ल तऽ हम भनसा हम कहै छी अहाँ चलू। नहीं नहीं, चलू दोनों आदमी खेत आ चौरी में से आयब न तकर बाधे में खाना बनते। हम यो कत्ती लगैत रहे चलू न तखन। चौरीये में कहब कोनो बात बतियाई के है तऽ बात कैला न बुझै छी अहाँ। उठू। ई तऽ हट बड़ हमरा पेड़ के धर। बुझा दियौ, चलू। हँसू लालू, हँसू लेबऽ पड़त। चलू। केना हड़बड़ाइत रहै है। रुको ता, चुप चुप भैया। रे अब मारू मारू ना तोरा यहाँ के उठो। आही लागी भौजी सवेरे जाइ छै खेत में। सब आही ये ले ये ए ये अबे ये भरा ना, ये भरा। सुनू ना, सुनू ना, उ केरा के डफर लाउता। अब केरा के डफर लाउ सार के। अब यो ना कथी करब सार के कमर मन ढल एना जाए। करू। ओ इमरा सार पकड़ के लाउ, पकड़ के लाउ। चल इमरा। ये भौजी है, भौजी है, चलो ना भौजी, आही लागी खेत में आबे सवेरे से। चलो अब अब हां बान्हू एकरा। ओ तू बच्चू छोड़ दे ना पेट। कथी? अरे लाज न लागे? छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो, लाज न लागे? छोड़ दियो। ये गहूम खेत में कथी करै छै तू? ईट लड़ाबे, चोंच में चोंच मिलाती गहूम खेत भोरे में। जाइ छी भौजी गहूम खेत में। आय ए सार बाप के फोन कर। हमर मता अच्छा। रहती त ई नहीं होई। तारी रहितौ, तारी रहितौ त यहने करते। हाँ। भाई भौजाई के नाक कटब से मतारी। सार बाप के फोन कर। हाथ त बांध देले छ। ओ सार बाप के फोन कर। हाथ त बांध देले छ त केना फोन ये करिए? अपने से लगाना दी, देखो ना या मोबाइल। या ई मोबाइल जले ना हाथ चल सार, कौन हो बाप के नंबर बोल, बाप के नंबर बोल। वाह 3 नंबर वाला, 48 वाला। चुप सार चुप। इहे कराबे इतने टाके। हेलो। हेलो हो अमर भाई, हो तू कन का हमरा खेत में आबा था? घर के पछाड़ी वाला खेत में। हाँ जल्दी जल्दी है आबा ना, मैंने ये सब बात कह छियो। हाँ आबा जल्दी जल्दी आबा। अब अब अभी भौजी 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 जा घरे घरे कर खाना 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 बनबा आइ के बाद पर खाना खाना। खियाए। ये हमरा एकरो बाई खाना साथे अब अहाँ के जहर देब खाए बा ऊपर इलू इलू कर चोंच में चोंच लड़ाई। रुको ना। अब चुप चुप इस सार आइए सके चल गया। मन देखो निकल माय गे। चुप बाबू टीचर में बंद चुप निकल मोबाइल निकल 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 मुंह लाल कर देबू यक्के झापर में निकल मुंह चल दे भौजाई के दे मोबाइल। क्या देने है मोबाइल? ई मोबाइल लालू कत कत से कहो कत सालू कहिया किनले मोबाइल के देलको ई देलको मोबाइल बके मोबाइल भैया छोरा ना दुखाई गए माय गे तोरा अब सार रुक आबे दे तोरा बाप के तब समझाबू। समझा नहीं एकरा थाना करवाओ थाना। की भेल? या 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 ले असगरवा भैया या ले असगरवा भैया असगरवा भैया ना देखै तू हमरा बेटा के केला है है वो ना केला केला बनने छ एकरा कहिया बनले छियो से बात है ससुरा से पूछो। खोल दे साहब पूछा पूछा यही सार से पूछा पहले। रे कद भेलै है बोला कैला बनने हो तोरा बाज ने रे ससुरा बोल ले करहीबा ए कथि भेलै ससुरा पहले- तू कहा बोल बोल मारे जकरा हमरा बेटा के मारे जे खून कऽ देबो हम। ठीक न होतो खून कऽ देबो अपने मने कथि भेलै से बताबा ना। पूछा अपने बेटा से। हां कथि भेलै का एकर तोहर बेटा कथि करै छौ हमरा आई खेत में कहा था कथि करै छी भोरे भोरे खेत में? भोरे भोरे ई छौरी फोन केलकिया हाँ। खेत में आवला हमरा बस भी है। हां त अभी तोरा फंसबी हो। हाँ। हाँ अमर भाई हाँ। ई खेत केकर है? खेत तो तोहर हो। ई खेत केकरा घर के नजदीक में है? तोरा घर के नजदीक ई में। कहा ई छौरी बजने है कि ई छौरा आइल हो? तू ही कहा। तो ई कहै छी त अच्छा, ठीक है। ई छौरी बजने। अमर हां ठीक है ई है ई बजाने है त ई मोबाइल के देने से कहियो। पूछो तो ई मोबाइल के ई देलकै। मोबाइल के देने से कहू। तोहर बेटा मोबाइल दे रहे है ये छौरी के। हैं? तोहर बेटा पूछो। अरे चोटा रे ई मोबाइल तू कद से किन के देलिए रे? हम नहीं देलिया। रे कहियो आइ। झूठ बोले चखना। ई मोबाइल के देखो देखो कद से देली मोबाइल किन के रे? घर में खाए ला न जरूरी छौ। हम अगल बगल कमात कमात बहे पसीना बहबे त बहे त हमरा जान जाय आ तू ई मोबाइल कद से देलियो रे? हंसै छै हंसै छै हंसै छै। लाज शरम नहि लगै छै। लाज शरम नहि लगै छै नहीं तोरा। नहीं बेटा यही लागी जन्म छै ई बच्चे में त एहन हवे हाँ, आ त जुआन हो ई त की बैस करत? ई बैस तोरा बेटा के ये छौरी के चोट जकरा ये मांगी लाज लगी हमरा बोले में एहन बात सब लाज लगी हमरा बोले में। मोबाइल हमरा संग में रहते अभी। एकरा बेना पंचायती बैठाओ। हो असगर अभी। नहीं तू छोड़ वाला ई खराब बात है मार दे अपना से कथी मार दे। कैला बीच में ढोल पिटवा गांव में ढोल पिटवा बुझला ई दुनू गोटा के नहीं आपस नहीं के बात हमारी हो। इज्जत बर्बाद भए गेल तोरा इज्जत के उछालबो हम। कहाँ कोई सुनल की से तोहर इज्जत बर्बाद भ गेलो? ये तो चार पांच आदमी चा बुझला ओ ना ने देखो भौजी ना है। तोहर बेटा के मोबाइल है ई पकड़ा पहने। लो भाई हमर बेटा के मोबाइल है रे। वही मोबाइल से फोन करो करियो। सॉल्व। आ तोरो ने मालूम है कि केकर मोबाइल है? हमरा ने मालूम है पूछो तोरे बेटा के मोबाइल हो। कत साल मोबाइल कहत कत साल? बेटा जुआन भ गेल है बियाह क दियो न हाँ। भर जायत। चल आ तोरा उल्टा बान बान के न तोरा हम बतारी ला देखली तोरा रुक। हो भैया सुना ना हम कथि कहै छ ई पंचायती संचायती के चक्कर में नहीं पड़ा। देखो तोरो बहिन हो त कह दे छियो हमर भाई तोरा बात हम जो एई ससुरा के हम अपना घर दिसन देख लेबो त बीचे बीचे चीर देबो हम। एकरा तरफ से हम माफी मांगे छियो लेकिन- समझाला। हां हो त ठीक है चल अच्छा। ससुरा कथि कथि हाँ? चल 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 करा ना चल ला जाना ला जाना ला जाना गे ये मना त गे तू ये मना त गे तू ये मना त गे ये मना हाथ नीचे कर हाथ नीचे कर। तू ये करम कहिया से करी छे? ओ वो अपने हम ई करम का कदी अपने तू बढ़िया से बोलबे के हम बढ़िया से बोलबे के ना मार देबो हम। बोले छे बोल। पड़ा गेल रहली ना तो हमरा दीदी 3-4 बार फूल दऽ के हमरा प्रपोज करल ई कथी होइ छै प्रपोज आ कथी होइ छै फूल? आ नहीं नहीं 3-4 बाजी देलक त लोभा गेलियै आइ। आ गे। एहि लागी पढ़े जाइ छलियै। एहि लागी पढ़े छै। ई तोहर कते उमेर हौ? केते ई सब भेलै मोबाइल के कारण से। ई सब चोरा के बहिन रख खाए लागे ये मरे छी रहने बने बउआ छी दोसर में काम करके दोसर के काम करके गुजारा कर जा तू ये रंगरलिया मनबै छे। तोर मोबाइल कहाँ ले ले? अगो थुथुर के औलाद थुथुर के औलाद। माय रे एकरा एने ने हो। एकरा जाओ आ जेहन अनहरा कनहरा भेटे ओकरा खुला में बांधि दियो। हमरा से बियाह न करबा। केकरा से करबे? चल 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 तू, चल घर में चल सारा घर में हम देख।